ये ना ना ये हाँ गाँव साला जे है भैंसी के सुख चैन से नहीं रहे दै है काटै है लोहे छै जाइ है बेचारी अकेले कते काज करू कते नहि से नहि जानि ओ सरोजनी से कहलियै बात करबै से अखन तक न केलियै चल चल नहि अकेले सेवा करे पड़ै है दोसरा क्या करतै हूँ? माल जाल है हम तऽ दोसरा क्या करतै सेवा सत्कार हाँ, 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 हाँ। अरे वाह फोन के करे ले सरोजनी के फोन है हेलो की हाल समाचार है ये सरोजनी अरे हमार तऽ ठीके है अपन कहू अहाँके ठीक है कि नहीं हम्म? हाँ हाँ सब ठीक है सब सब ठीक है कहलहुँ कि जे फुर्सत नहीं ने मिलै है जे अहाँके पासमे अबितियै जानिते छियै माल जाल है का ओहिमे लागल रहै छी भरि दिन आ देखियौ एकटा जे है माल गाभिन है बुझलहुँ उएहमे सब दिन लागल रहै छियै केना छोड़ि कऽ जेबै गाभिन मालके ताहि दुआरे नहि आबि पबै छी ठीक आ यौ अहाँके कहाँ होइए जे एको दिना कऽ भेँट मुलाकात करितियै हँ जहिना अहाँके नहि फुर्सत है तहिना हमरो नहि छै बुझलहुँ कि नहि हँ आ ठीक है एबै भैंसी जे बिएतै ने तऽ खिरसा लऽ कऽ आयब अहाँके पासमे बुझलहुँ ठीक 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 आब देखियौ भगवानके दुआसँ छाड़ा दै है कि छौड़ी दै है आब तऽ ऊपरेवला ने बतेतै अपना भरसे तऽ सेवा सत्कारमे लागल छियै कहलहुँ कि जे साला साहब केहन रहैए ठीक रहै है कि नहि ओ ठीके केना नहि रहतै हैं अहाँ सनके जे है कनिया भेटल है तऽ बेचाराके दिक्कत कोन बातके बात करै छी का चलू भगवानके दुआसँ अहिना नीक रहू दुनू प्राणी हँ कथीके धानके बिया धानके बिया कहाँ है अपने 10 किलो रखने छियै ओ अपने बाग करबै ज्यादा नहीं है नहीं तऽ दऽ दितहुँ ठीक है राखू राखू बुझ अपने अबै नहीं है हमरा कहैया आउ ना हमरा कहै अबै ला अपने एबे नहि करै कहलहुँ ने अपन अपन काम से लोक मतलब। बाबूजी गोर लगै छी देखियो जा नेमहान हँ हँ गोर लगै छी आ, ठीक छी ना हँ ठीक छी पाहुन हँ एतऽ देख रहल छी अचानक की बात है ड्यूटी नहि गेलियै हन की की करिए बाबूजी अनुकंपा पर जे नौकरी भेल छलै ओ छूटि गेलै अरे बा नौकरी छूटि गेलै हँ ई की अहाँ कहि रहल छी यौ नौकरी किया छूटि गेल अहाँके आँय नौकरिए चलते ने अहाँ अपना बच्चाके बियाह करियै यहाँ से की करिए बाबूजी हम तऽ ओते पढ़ल लिखल नहि छलियै डुप्लीकेट सर्टिफिकेट बना के नौकरी लेने छलियै ओहिमे पकड़ा गेलियै आ पकड़ेलाके बाद जुर्मानो लागि गेलै 2 लाख रुपैआ आ सेहो नौकरी नहि प्राप्त भेल ओहो छूटि गेल बाप रौ बाप आयो फर्जरी छलियै सर्टिफिकेट बनेने हँ देखियौ कपार हम जरल छलै जे एहि कपूतना हाथ बियाह कऽ देलियै अपन बचियाके आ 3 महीना से बाबूजी घरे पर बैसल रहै छियै है अहाँके तऽ धोखा से जे हम एकराके दमान गाछि लेली ई 7 लाख रुपैआ अहाँके हम देलहुँ अहाँके दहेज पानी से कथी पर यौ वएह नौकरी नौकरी चाकरी पर ना। से तऽ सहिए कहै छै बाबूजी। की हमरा संगे छलबाजी केलहुँ, धोखाबाजी केलहुँ? आब की फर्जरी करियै? सर्टिफिकेट लऽ कऽ नौकरी हासिल केने रही ओ अनुकम्पा पर। पहिले ने खरियार के कहितियै। आब हमर बेटी के कपारे जरल छलै। बाबूजी, अहाँके बेटी कहलक कि से हमरा गाँव जाउ, हमरा बाबूजी से एगो भैंसी लऽ के चलि आयब। कथी? अहाँ नंगेलू हम एगो भैंसी लए। भैंसी? हाँ, एगो पारी दिअ। ओ 7 लाख जे देलियै पेट नहि भरल अहाँके? आँय, जे पारी पर टिसना लगेने छी? आँय? आब ओकरे पोसि पालि के दूध दूध सब गाड़ि गुड़ि के आ बाजार में बेचबै। ओ धंधा एगो खुलि गेलै। आब अहाँके हम कुछो नहि दऽ सकै छी। इएह हमर सहारा है, जकरा दूध फूल से जे है हम अपन भरि पूरण करै छी, बुझलहुँ की नहि? आँय, हमर दबाइ है, बीरो है, बाबा सिर के से शिकायत है, तऽ एकरे जे है दूध फूल के पैसा से जे हम अपन इलाज करै। मेहमान एलखिन हँ? हाँ। तऽ एतै रखने छियै बथाने पर कि अङ्गना भेज देतियै रहए? लाउ ने कुर्सी एतै तऽ मालो के सेवा न भऽ रहलै हन। बाबू, लेकिन मेहमान, अहाँ बहुत गलती केलियै। ए पहिले खिरियार के कहितियै कि हम जे बैठ फर्जरी मेहमान। सर्टिफिकेट है। ए की भेलै तऽ हम मेहमान? नहि ने जे गड्ढा में गिरतियै। ओ हम थोड़बे केलियै बाबूजी, ओ तऽ हमर बाबूजी केलकै ने। से फर्जरी सर्टिफिकेट दिया के अहाँके बेटी बेटी साथे हमरा बियाह करवा देलकै। देखियौ, आँय? आ अहाँके गलती नहि है? आँय? अरे हमर कोन गलती, हमर बाबूजी तऽ सोचलकै कथी कि अहाँ बतियाइ छियै कि केना केना बतियाइ छियै? कथी भेलै हन? की कहियौ तोरा, आब तऽ जे बुझियौ जे छौड़ी के किस्मत में बुझी जे अथी भऽ गेलै। की भेलै लेमन? नौकरी छूटि गेलै ने भनमा के। गेमे गेमे हे भगवान, नौकरी छूटि गेलै? कपार ओकर बाम भऽ गेलै छौड़ी के। की भेलै लेमन? कोनो अथीमे पकड़ा गेलियै की? तऽ पैसा आर लेनी देनी कऽ कऽ ओकरा फेर हासिल कऽ लेतियै रहए नौकरी। नहि। बसाइ भऽ गेलै हन। सर्टिफिकेट छलै जाली। हँ, ओहि विभाग से ठोठिया के बेला देलकै हन। आब कहै है कि बाबूजी ई भैंसी दऽ दिअ जे एकरे हम पोसि के आ दूध सब गाड़ि उड़ि के तकर बाद अपन जे जीवन यापन करबै। एहिमे ई केना हेतै? आँय यौ, अहाँ घर देखीमे गेलियै तऽ ओरिजिनल कहलियै सर्टिफिकेट देखलियै आ ओरिजिनल कहलियै जे नौकरी छै ऑफिसमे, एना ओना भेलै, आ एखन कहै छियै डुबली, ई केना भऽ गेलै यौ? एहिसँ पहिले तऽ इएह बात हम ने सुनने रहियै, ई बुझलियै रहए कि ठोठिया के बेला। बाबूजी, ई सब बात छोड़ू, अहाँ देबै भैंसी कि नहि? रिश्ता जोड़बै कि तोड़बै? ई की कहि कहू रहल छी? जल्दी। लेमान, एना किया बाजि रहल छथिन? आँय? ई किया बाजै छै अहाँ? आँय, इएह दुआरे जे बियाह शादी करबेलहुँ अपन लड़की से, रिश्ता जोड़बै कि तोड़बै? अहाँ देबै कि नहि? नहि तऽ ई रिश्ता एतै टूटै है। लेमान, एना की बाजि रहल छथिन? कहलहुँ चौरी के जे अपन 5 कठवा, एने सुन। बाप रे, की कहै छै? कहलहुँ चौरी के जे 5 कठवा खेत रहै से तऽ बेटीके बियाहमे बेच कऽ बियाह कैये देलियै। आब एगो भैंसी ले हठ भऽ गेलखिन, नहि तऽ हम रिश्ता तोड़ि लेबै। तऽ आखिर तऽ देबै तऽ बेटिएके ने, दऽ दियौ। की करै छै हमरा? आँय? धीरे धीरे ई सब ने मनमा ससारि कऽ नेन जाइए आ हम अपने जे है परेशान भऽ जाइ छी। आब की करबै लए? मेहमान। हाँ बाबूजी। की? अहाँके विचार है तऽ लऽ जाउ भैंसी, बुझली? ठीक छै। हाँ, हिनका इएह सोहाइ छनि जे हम ओतेक लेलियै शादी विवाहमे, भैंसी लऽ जाइए तऽ ठीक छै। जाहिमे खुशी रहथिन मेहमान, तऽ ओहीमे खुशी रहथिन आ लऽ जाथिन आ सुनथिन जैथिन तऽ हमरा बेटीसँ बात करा देथिन। ठीक छै, ठीक छै, गोर लगै छी, गोर लगै छी। नीके रहथिन। मेहमान। हाँ बाबू। ई लिअ। गोर लगै छी। जाउ, खुशी रहू। हाँ रा, हाँ रा। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।